प्रणाम मिथिलावासी। तऽ हम जा रहल छी भनसाघरमे। नहा सोना लेने छी तऽ सोचलहुँ कनि अहाँ सबसँ बातो कऽ ली आओर की नाश्ता बना रहल छी सेहो देखा दी। ई कहलखिन जे आब नाश्ता अहाँ करबै तहने हमहूँ जे छै से आइ निकलबै, कियाकि आइ हिनका लोकलेमे काज छलनि हेँ तऽ कतहु जायके नहि छलनि हेँ, ताहि दुआरे। तऽ भनसाघरमे जाइत रही तऽ सोचलहुँ एकटा वीडियोहो बना लै छी। तऽ अहाँसभ व्रत कऽ रहल छी कि नहि से कहब। हम जे छै से व्रत नहि कऽ रहल छी, कियाकि हमरा तऽ कोनो कबुला नहि रहए, लेकिन हमरा बड्ड मोन रहए तऽ हम 6 साल कऽ कऽ सौंपि देलियै। तऽ पिछलो साल नहि केलहुँ, एहि साल नहि केलहुँ, कियाकि एखन लगातार हम रक्तदान करै छी, सेहो अहाँसभ देखै छियै जे 4 महीनापर रक्तदान करयके रहै छै। तऽ ओहि लेल हमर बी पी लो भी रहै छै, तऽ बेसी फास्टिंग करबै तऽ सभ चीज नहि हेतै, ताहि दुआरे एना जे करै छी। अहाँ सभके शुभकामना। तऽ चलू, चलै छी भनसाघरमे। तऽ सबसँ पहिले लोहिया चढ़ा देबै। लोहियामे सरसोके तेल धऽ रहल छी। सरसो तेलमे पोहा बढ़िआँ बनै छै। आओर एखन अपना सब पोहा बना रहल छियै नाश्तामे। ई कहने छलखिन हँ, बहुत दिन भऽ गेल पोहा खेला, आइ पोहा बनाउ, ताहि दुआरे। तऽ जे छै से एहिमे चिनिया बादाम पहिले भूजिकऽ कात कऽ लेब। तकर बादमे किछु ड्राइ फ्रूट भुजलहुँ हेँ हम, ओ अलग केलहुँ हेँ। ओकर बादमे कनि हल्का सा राइ, यानि कि रैँची, आओर कनि करी पत्ताके एहिमे फोरन देबै। फोरन देलाके बादमे जहन चटकि जेतै तहन हरियर मिरचाइ आओर आलू, तऽ आलूके पातर पातर काटल आओर हरियर मिरचाइ जे छै से ओकरा देलासँ पोहामे स्वाद नीक आबै छै। हम एनाही बनाबै छी। बहुत लोक प्लेन पोहा खाइ छथिन तऽ ओ नहिओ आलू डालै छथिन। तकर बाद एहि सङ्गे आब एहिमे कनि नून खसा देबै, जाहिसँ कि आलू सिद्ध भऽ जेतै। तकर बाद हम प्याज ऐड कऽ रहल छी। जँ अहाँ प्याज नहि खाइत होइ तऽ प्याज ऑप्शनल छै, अहाँ नहिओ दऽ सकै छी। हम जे छै से प्याज खाइ छियै आओर तैँ हम देलियै। ओकर बाद एहिमे कनि चीनी आओर हरदिके बुक्की धऽ देबै। ई जे चूड़ा छै, चूड़ाके हम धो लेलियै। धो कऽ एहिमे निम्बू गाड़ि देने छलै, ओहिसँ चूड़ा फरहर भऽ जाइ छै। आओर ई देखियौ, ड्राइ फ्रूट सब जे भूजल छलै से कात कऽ कऽ राखि लेलहुँ हेँ। तकर बादमे चूड़ा जहन अहाँके लागत कि सभटा भुजा गेलैए खूब नीकसँ आलू प्याज सब, तकर बाद एहिमे चूड़ा खसा देबै। चूड़ा खसेलाके बाद ऊपरसँ हल्का हल्का पानिके छिड़काव करैत मिला लेब। तऽ हम हल्का सा पानि दऽ कऽ आओर जे छै से मिला लेलहुँ हेँ। तकर बाद कनिक हम एहिमे दऽ रहल छियै मैजिक मसाला, जेकि मैगीके आबैए से। ओहो ऑप्शनल छै, अपन टेस्टके अकॉर्डिंग। हमरा एकर फ्लेवर नीक लागैए, हम तैँ दै छियै। आओर हम हरदि बुक्की एहिमे कमे देने छलियै, कियाकि बेसी पीला भऽ जाइ छै तऽ ओतेक नीक नहि लागैत रहै छै। आओर जहने कनि भुजेतै तऽ ऑटोमेटिक अपन कलर धऽ दै छै, ताहि दुआरे। ओना तऽ हमरा ई बिना कलरके सेहो नीक लागैए, जाहिसँ कि वेजिटेबलके असली कलर एहिमे आबै छै। तकर बाद ड्राइ फ्रूट खसा कऽ आओर एकरा निकालि लिअ। अहाँ चाही तऽ एकरा एना खा सकै छी। हम तऽ झुरी भाजा दऽ कऽ या मिक्सचर वगैरह धऽ कऽ भी खाइ छियै, तऽ ओनाहु नीक लागै छै। बस बहुत लोक खीरा आओर प्याज ऊपरसँ दऽ कऽ खाइ छथिन, लेकिन ओहिसँ ने बादाम सब मेहा जाइ छै। तऽ हमर नाश्ता तैयार भऽ गेल, हम जाइ छी करऽ लेल। अहाँ सब उपास कऽ रहल छी कि नहि नवरात्रिके, से कमेन्टमे जरूर कहब। तऽ फेर भेटै छी नया वीडियोके साथ, ताबे तकके लेल बाय बाय।